ओके, जय मसीह, सब गोरा के जय मसीह। आइ के दिन अहाँ सब ठीक ठाक होब से आशा करै छी। ई दुनिया के विध्वंस बहुत नजदीक है। एहि दुनिया के विध्वंस से बहुत नजदीक। एहि विध्वंस के चक्कर में से हमरा अहाँ के प्रभु कथी कहने है, माने दू रंग के बात है, या प्रभु ऊपरी से आग बरसा के एके नाश करे, या आदमी सबके बुद्धि दे, उ बुद्धि गड़बड़ा जाए आ उ बम तम फोड़े तो ऑटोमेटिक आग ताग लाग जाते। एहि दुनिया के लेकिन कथी से नाश होई के है, कथी लगा सबरा बजू ना। एक बेर ई दुनिया पानि से नाश भेलै, एक बेर ई दुनिया कथी से नाश भेलै, जल प्रलय भऽ गेलै। तऽ ताहिमे से नोआ आ ओकर दू तीनटा बेटा से बाँचल रहै, आ ओहिसँ फेर कथी भऽ गेलै, नया सृष्टि से भेलै। आ आब जे कथी होतै तऽ एहिमे कोइ नहि बाँचऽ वाला है, माने उ स्टेप अलग अलग स्टेप सब है। एहि पृथ्वी के जे सब नाश जे होतै ताहिमे कोइ बाँचऽ वाला नहि है। तऽ यीशु मसीह जे अपना सबके रहे एहि दुनिया में, मतलब 2000 बरस पहले जे आयल, वही रेस्क्यू करऽ के लागी, कथी करऽ लागी, छुटकारा देबऽ के लागी, ओहिमे से निकालऽ के लागी। ई दुनिया के नाश होय वाला है दू किस्म से, आ उ ताले नाश नहीं होते, परमेश्वर नाश नहीं करते तब तक ला अहाँ के उ कथी कर देत, नाश कर देत। या तो दुनिया जे से ऑटोमेटिक आगि लागि कऽ, मतलब बम बारूद द्वारा चाहे परमेश्वर आगि बरसा कऽ नाश करब में अहाँ फंसि जाबे में अहाँ ऑटोमेटिक नाश भऽ जायब, या ओहिसँ पहिले एहि दुनिया के सिद्धांत, एहि दुनिया के स्वभाव, एहि दुनिया के चक्कर में पड़ि कऽ से लोक सब कथी करे है, से नाश भऽ जाए। केना नाश भऽ जाए है, ककरो आत्महत्या कर लेलक, ककरो आगि लगा लेलक, के लागी नहीं सह सके दुनिया के दबाव, दुनिया के प्रेशर, दुनिया के टेंशन। परमेश्वर हमरा अहाँ के जे गतिविधि रहे, हमरा अहाँ के जे जे रास्ता में जाइत रही, नाश के रास्ता में, ओहिमे से रेस्क्यू कऽ लेने है। कथी कहने है, अपना सबके छुटकारा, रेस्क्यू कथी कहे, बचा लेने है, कथी कहने है, उद्धार कऽ लेने है। जे जे दहाइत रहे है तकरा कथी कहले है, निकाली ने उद्धार, ओकरे कहे उद्धार। इसलिए बाइबल में उद्धार है, मुक्ति वाला कहानी नहीं है। अपना से बाइबल के भाषा कहती है उद्धार, छुटकारा, बचा लेने, हाथ से जबरदस्ती खींच लेने। आ कथी करी परमेश्वर, ओ ओहिठाम से खींच कऽ कुछ दिन के लागी एक ठमन कथी करी है, से रेस्क्यू केला के बाद में से ओकरा रिहेबिलिट करी है, पुनर्स्थापना करी है, बचाव कार्य कऽ कऽ जे है से परमेश्वर कुछ दिन के लागी एहि पृथ्वी के जब तक तहस नहस नहीं भऽ कऽ ठीक ठाक नहीं भऽ जेतै तब तक ला चर्च के विश्वासी सबके एहिठाम से निकालि लेतै आ एगो सुरक्षित जगह में जे अपना सबके संगति होते 7 साल के लागी कम से कम, आ तब ये माहौल ठीक ठाक भऽ गेला के बाद में एहि के फेर परमेश्वर नया तरीका से जे है से सृष्टि कऽ देतै, ठीक ठाक सब माहौल बना देतै, अपना सब कथी रहबै एहिठमन फेर जे है से आगमन होतै, जे सब दिन के लागी अपना सब से रह सकै छै। तऽ अपना सब पढ़ि रहल छी अखनी पत्रुस के किताब। आइ हम बेसी नहि कहब, अहाँके लेटो भऽ गेल है और आइ के जे खंड है ताहिमे बेसी आबि नहि रहल है। तऽ हमसब पढ़ने रही, अपना सब कथी पढ़ने रही ओहि बैचमे, से अपना सब कथी छी एहि संसार में, से विदेशी छी, अपना सब परदेशी छी, अपना सब यात्री छी, सोजर्न एलियन कही के ओकरा। एलियन माने बुझै छियै, एलियन माने उ एलियन वाला नहीं एलियन, अहाँ सब बुझै एलियन ककरा कहै एलियन, आँय यूएफओ के एलियन नहीं कहे है, एलियन के भाषा कहे यूएफओ। यूएफओ माने अनआइडेंटिफाइड फ्लाइंग ऑब्जेक्ट, यूएफओ है ना, तो यूएफओ माने अनआइडेंटिफाइड फ्लाइंग ऑब्जेक्ट। ककरा कहे एलियन बुझै छियै अहाँ सब? नहीं, हाँ दोसर दुनिया के लोग कथी कहे है, एलियन कहे है। अपना सब कथी छै एहिठमन कहियौ तऽ, एलियन छी, कथी छै अपना सब, दोसर दुनिया के लोग छियै। बाइबल में अंग्रेजी बाइबल बहुत ठिमा लिखल है, बुझलिए, एलियन लिखल है, फॉरेनर लिखल है, यात्री लिखल है। तो एहि दुनिया में हमरा अहाँ के नहीं है। अपना सब गबै छी गीत याद है अहाँ, या गबै छी कहियो काल, यो दुनिया मेरो घर होइन, साँच्चै साँचै यो मेरो घर होइन, यस दुनियाँमा आरामै छैन, यो दुनिया मेरो घर होइन, यस दुनियाँमा आरामै छैन, यो दुनिया मेरो घर होइन। आ तब लिखल है ये आदमी सब कथी करी अपना सबके, यह आदमी सब विश्वासी सब कथी करे है, सतबे विभिन्न जगह में केला अहाँ अपना सब छी परदेशी छी। तो अपना सबके परमेश्वर एहि जगह में राखि देने है। अपना सब बुझ लिया, अपना सबके छी रेस्क्यू कैल व्यक्ति सब छी, बचायल गेल व्यक्ति सब छी। कथी से? पाप के दंड से, परमेश्वर के क्रोध से। एहि पृथ्वी पर आव वाला है परमेश्वर के क्रोध, ताहि से अपना सब कथी भऽ गेल छी, बचायल गेल छी। तऽ एकटा पूर्ण उद्धार पाबऽ के समय तकला, जे सब गोरे के लऽ जाय के तकला अपना सब एहिठमन से परमेश्वर अपना सबके से राखि देने है पूर्ण उद्धार के लागी। ओहि दिन अपना सब कथी भऽ जेबै, प्रभु जोरे भेटऽ के लागी बादल में जेबै, आकाश में जेबै। प्रभु ओहिठमन एकटा प्रधान स्वर्गदूत धुथु बुझै छै, बिगुल धुथु फूकतै। तो जे सब प्रभु में मरल सब है, जरा गाड़ि देने छियै, चाहे कोई जारि देने है, चाहे समुद्र में बिला गेल है, जहाज होते क्रैश भऽ गेल पानी जहाज, तऽ कथी केने होते, माछ सब खा लेने, हड्डी गुड्डी सब होते पता भऽ गेल। लेकिन जै ठमन ओकर हड्डी गुड्डी पड़ल होते ओहि मिट्टी में से आखिर में मिट्टी बनल होते ने, गारे ही तऽ कथी बजाय है, अंत में माटि बजाय है, जारे ही तऽ कथी बजाय है, ओहो माटि बजाय है, समुद्र में जाय है ओहो विलीन भऽ कथी बजाय है, अंततः माटि के बजाय। अपना सब कथी से बनल छियै, माटि से बनल छियै। तऽ प्रभु कथी कहे है, एहि माटि में से हमर विश्वासी सबके हम फेर जीवित कऽ लेबै, मरल में से जीवित कऽ लेबै। अहाँके उदाहरण है प्रभु के शरीर। ओहि दिन ओ मरल विश्वासी सब जिंदा भऽ जेतै आ प्रभु के भेट लागि जेतै। ओकर पछा पछा अपना सब जे जीवित लोक सब छी विश्वासी सब से जेबै। ताहि दुआरे विश्वासी के कथी कहे है, फला आदमी मरि गेलै से नहीं कहे, ओकरा कहे है से प्रभु में सुति रहलै। अहाँके के मरि गेल पीयूषा? काल्हि के मरि गेलै। विश्वासी रहते तऽ कथी कहितियै, प्रभु में सुति रहलै। विश्वासी मरे नहीं है, कथी करे है, प्रभु में सुतल है। के लागी सुतल आदमी कथी होते, एक दिन फेर जगते। मरल आदमी के कोनो होप नहीं, कोनो आशा नहीं ओकरा। लेकिन अपना सबके कथी है, जीवित आशा वह है कि एक दिन अइये के कष्ट उष्ट होइत मात्र भी हम सब एक दिन कथी करे जेबै, प्रभु के संगे रहबे, प्रभु जोरे भेट लागि जेबै आकाश में। से दिन तो दुनिया के सब लोग देखते, दुनिया के सब लोग देखते। वही दिन वो छाती पीटैत रहि जेतै, वही उद्धार में वो सब प्रवेश नहीं कर सकै छै। अपना सब बहुत धन्य के लोग सब छी। अहाँ हम परमेश्वर के प्रजा छी, निजी प्रजा छी, प्राइवेट छी। ओनाहिते अनेरे नहीं छी। एकटा कथी कहै है, जमीन सब कथी होइ है गाँव घर में, कथी कहै है जमीन, अलानी जमीन। हम अहाँ अलानी नहीं छी, नम्बरी छी। हम अहाँ कथी छियै, नम्बरी छियै। केकर नम्बरी? प्रभु के नम्बरी छियै, अलानी नहीं छियै। अलानी पर कथी करे, कोई पैसा जाइ है ओकरा कोई कब्जा कर ले, कथू कर लेलक। हम अहाँ प्रभु के लोग छियै, अहाँ के ऊपर प्रभु नजर रखने है। अहाँ के नहियो बुझाइ सकैया, उ जरूरी नहीं है। अहाँ के बुझाइए पड़तै से जरूरी नहीं है। लेकिन प्रभु अहाँ पर, अहाँ पर, अहाँ पर कथी कहने है, अपन नजर रखने। वचन में लिखल है कि प्रभु के भक्तजन दुनिया में कतौ जाय है तो अपन नजर कथी कहने रहे, ओकरा पर से रखने रहे। प्रभु के हाथ में छी अहाँ। अहाँ के बहुत एक बात सब है, फ्रीडम है, खाए पियब कथी करब से मतलब अहाँ के है। लेकिन अहाँ के आत्मा, अहाँ के प्राण केकरा हाथ में है, सुरक्षित है? प्रभु के हाथ में सुरक्षित। कतऽ रखते, केना के रखते? एहि दुनिया में छी हम अहाँ तऽ रोग बीमारी भऽ कऽ, दुनिया के परेशानी भऽ कऽ गुजरऽ पड़तै। लेकिन हम अहाँ एहि दुनिया के संगे संगे नाश नहीं भऽ जेबै। तऽ अपना सब पढ़ै छलियै, कथी कहै है, 11 बात, 11 12 पढ़ने रहियै, तऽ कथी कहै है, प्रिय हो, म तिमीहरूलाई आग्रहपूर्वक विन्ती गर्दछु कि विदेशी र प्रवासी हौ भनी जानेर तिमीहरूका आत्माको विरुद्धमा लडाइँ गर्ने शारीरिक अभिलाषाबाट अलग रहो। अन्य जातिहरूका बीचमा तिमीहरूको चालचलन असल होस्। कसैले तिमीहरूलाई कुकर्मी भनी तिमीहरूका विरुद्धमा बोले तापनि तिनीहरूले तिमीहरूका असल कामहरू देखुन् र आगमनको दिनमा तिनीहरूले परमेश्वरको महिमा गरून्। यहाँ कथी कहि रहल है जे अपना सबके विदेशी जन के जे व्यवहार करैत रहे है त वो आत्मिक लड़ाई में छे। अपना सब कोन लड़ाई में? आत्मिक लड़ाई में। लेकिन अपना सबके विरुद्ध में लड़ाई करे वाला जे ओकर शैतान के चेला चाटी सब है, ओकर मतियार सब है, जे अपना सबके शारीरिक रूप से हमला करे है, शारीरिक रूप से हमला करे है। इंडिया में तो कथी करे है, चर्च के जैसे बिछोल देलक, हला गोला हो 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 कर देलक, हड़बड़ा देलक, भागम भाग करा देलक। ओहि समय में कथी हुए है से विश्वासी सबके खून खोलो लगे। मन होई कथी जे हमहू सब कथी कर सकै छी, ओकरा सबके मारबे, खेल देते, जे होती से होती, मारबे करबे, बोल कोई बात नहीं, हमरा मारी तो हम नहीं मारबे। त ई स्वभाव कथी भ गेलै से ई अबै है, ई स्वाभाविक है। केओ अहाँके गारि पड़लक त अहूँ के गारि पढ़े के मन से भ जायत, ई स्वाभाविक है। त आत्मा के विरुद्ध में लड़ाई करे वाला शारीरिक अभिलाषा अहाँके बुझि गेली हमरा आत्मा के विरुद्ध में करे है त अहाँ सही जेबी ने, ओ हारते, हारि जेतै, हारि जेतै। आ ओहि के विरुद्ध में लड़ाई करे के लागि कथी होइ है जे शारीरिक अभिलाषा होइ, पापमय स्वभाव अभी कि एकरा हम नहीं छोड़बै, एकरा जे है से हम एहि बाजी बिल्कुल से नहीं छोड़बै। एहिसँ अपना सबके कथी कहने है, अहाँ सब अलग रहू, ई बुझि कऽ कि अहाँ सब कथी छी, परदेशी छी, अहाँ सब यात्री छी। यात्रा में झगड़ा नहीं कयल जाय, कोई बात नहीं, ओकरा सबके छोड़ दियौ। से कह रहल है। तकर बाद में आप कथी कहे है से अन्य जाति के बीच में विश्वासी सब कथी कहे है से अहाँ सब विश्वासी लोग छी जे विश्वास नहीं कर वाला के बीच में से अहाँ सबके चाल चलन केहन होय के चाही, असल होय के चाही, ठीक होय के चाही, नीक होय के चाही, नीमन होय के चाही। अपना सबके चाल चलन असल होय तो मात्र कथी कहे है से अपना सबके कथी कहैत रहे, बाइबल में लिखल है से तिमीहरूलाई के भन्छ, कसैले तिमीहरूलाई कुकर्मी भनी तिमीहरूको विरुद्धमा बोले तापनि। अपना सबके कथी कहे है, अहाँ सब कथी छियै, आ अहाँ सब कथी छियै, कुकर्मी छियै। अपना सबके कथी कहे लोग सब, विधर्मी, कुकर्मी। के लागि अहाँ से यीशु के मान ले दुआरे। एहिसँ पहिले छलियै अहीं में है त अहाँ हमरा कहै छियै ठीके ठाक कहै छलियै, आब हम प्रभु के मान लेली जे उद्धार करता है, मुक्ति देता है, जे हमरा चोरी करे के नहीं सिखबैया, खराब काम करे के नहीं सिखबैया, निमन करू से सिखबे है, हम अहाँ के उद्धार करब, प्रेम करे के लागि सिखबे है, त हम कथी भऽ गेलियै आब, ई कोन बात भऽ गेलै। पहिले ठीके ठाक छलियै त तब जे है से अपना सबके लगा देलक बिल्ला गाय खाय वाला है, कथी कथी कहे है, गाय खाय वाला है। जे ओकरा सबके अपना सबके बाइबल में लिखलो नहीं है, चाहे क्रिश्चियन सब खाए है नहीं खाए है, तो कई गोरा तो शाकाहारी होई ना, हम तो शाकाहारी छी नहीं। कहने है जे अहाँ अपन आँख के टेटर अहाँ के नहीं सूझिया, आ दोसर के आँख में जे होती किनका टानी के जे है से कौन पड़ गेल से अहाँ के कहै छियै अहाँ के आँख में कौन पड़ल है, अहाँ के अपना आँख में टेटर है से अहाँ नहीं देखै छियै। तो दुनिया ये नहीं, अहाँ खुशी छी तो कहत जरत अहाँ के दुनिया, अहाँ दुख होबे त उ बड़ खुशी होए, एना उल्टा हो जाए। अहाँ के दुख में साथ देबे के लागि बड़ा लोग कम आवे, सुख में सेहो मतलब अहाँ भोज करू आयत लेकिन मने मने रहत कथी करैत बड़े, लेकिन बढ़ि गेली एकरा जे है से है ना। तो अपना सबके चाहे गर्मी कहि के कहते अपना सब कथी नहीं करे के है से असल काम स्वेच्छा से। कल अपना सबके आब हृदय कथी भऽ गेलै, परिवर्तन भऽ गेलै, आब केकरो देखै छी तऽ दया देखबै, ई असल काम सब है। विश्वास कयला के बाद में के ई असल काम सब है। एहि असल काम के कारण से प्रभु के दिन में, आब ई प्रभु के दिन है, आगमन के दिन संभवतः भऽ सके है, आगमन के दिन है माने विजिटेशन कहे है, जहिया प्रभु जोरे भेंट ओकरा होते, अगला सबके अपना सबके विरोध करऽ वाला सबके, तऽ ओकरा सबके से संभावना है 2 दिन होय के भेंट। प्रभु के क्रोध हेतै तऽ या तऽ प्रभु के न्याय जे होते सब जे गोरे प्रभु के सामने में खाड़ होते तऽ कही हरेक घोड़ा वहां को सामने टेकिने छ। तऽ ओहि दिन ओकर काम सबके जे है से व्याख्यान होते, तऽ कहते नहीं ओहि दिन हम केली से गलती केली। तऽ ओहे कही ओहि दिन जे है से कथी कर सके, आगमन के दिन में से उ सब कथी कर सके, परमेश्वर के महिमा कर सके। लेकिन ओहि दिन ओकरा सबके परमेश्वर के महिमा का कोनो फायदा ओहि दिन में रह गेल। ओकरा सबके जे होते से होते, हमरा सबके कथी करे के है, हमरा सबके कोनो भी हालत में कला हम सब कथी छी, परदेशी छी। लोक हमरा सबके दूर जिया करते कला बुझल ई आब अपना सब जाइत के बोलू से नहीं हो, अपना सबके धर्म के नहीं हो तऽ नहीं है तऽ कथी अहाँ मारि देबै, नहीं तऽ ओकरा अहाँ घृणा करबै, नहीं है तऽ कथी करबै अहाँ, ओकरा कथी करबै अहाँ। मतलब ई एकरे कहे अहाँ मनुष्य छी। अपना सबके असल काम सब कथू में असल काम में अपना सबके अगाड़ी बढ़ के चाही, अपना सब हार नहीं माना के चाही। कथी करक में असल काम, अपना सब प्रभु के लोग छी, ई बात बुझने रहो। अपना सबके लोग सब कथी दुनिया में शताब करबे करते, के अपना सब परदेशी छी, एहि दुनिया के लोग नहीं छियै, ओहि दुनिया के लोग छियै, प्रभु के दुनिया के लोग। लोग बदनाम करत, लोग हमरा सबके ब्लेम लगायत, लेकिन अहाँ ई बात बुझू अहाँ छुटकारा बचा लेल गेल लोग छी, अहाँ छी छुटकारा पा लेने लोग छी। आ प्रभु तब तक ल राखि देने है कि सब गोरा के संगे संगे एक बाजी लऽ जेबै, तब तक ल सही रहे। प्रभु आर ओकरा जमा करते ठमन, आ एक दिन कथी भऽ जेतै, सबके जमा भऽ जेतै तऽ कथी भऽ जेतै, अपना सब गोरे के एक दिन से लऽ जेतै। अपना सब प्रभु जरे प्रार्थना करू कि प्रभु हमर जीवन के एहन कऽ कऽ बचा दिअ कि अहाँ के आगमन में से हम पायल जा सकी, छूटी नहीं ओहि दिना, ओहि दिन हम नहीं छूट जाए। अखनी जते भी गलती पाप हमरा से भऽ जाए, भूल भऽ जाए, क्षमा कऽ दिअ। आ अहाँ के वचन में हम चाहै छी टिकल रह चाहै छी, लेकिन अहाँ के आगमन के दिन में हम कथी होइ चाहै छी, नहीं छोड़ऽ चाहै छी। ओहि दिन ओहि दिन में से हमरा नहीं छोड़ब। आगमन के तैयारी होय के लागी अपने आप के मन के कहियो, हे प्रभु हमरा तैयारी करू, हे प्रभु हमरा हमरा ई बात के जे है से सोच बदलि लिअ कि हमरा प्रभु के लागी तैयार होय के है। हम अपने आप के यात्री छी, हमर यात्रा करते करते ओहि देश में जाय के है, आ असल काम हमरा करते रह के है। असल काम में हम नहीं चुकबै, हमरा लोक सब कतबो लोक हमरा ब्लेम लगेतै, हम असल काम से करैत रहबै। अपना स्वभाव